देख हे भगवान ठड़र पारे छै छै कोनो एकरा चिंता घरमे धन फिकिर एकदम निठास एकदम सुतल यऽ ठड़र पारे यऽ ठनकै यऽ साते बजे कहना रे ये ज्योति महाराज हमरा लए कऽ आबै लए हे रे रामलाल हे रे की करबै हम एकरा हे भगवान अरे साते बजे कहना छै बताइए आबै लए उठ ना ए ई हमरा कखनो नहि सुतल रही नीचेसँ अरे ज्योति महाराज कहना रे साते बजे भोरे लए कऽ आबै लए उठ ना रे दिन लगुआ है देखी भाई कौस पटाय कखनी से ठड़र पारलकै ले चुबेलकै हे देखी छौ ने कोनो चीजके धंधा फिकीर घर दुआरमे छौ तोरा आदमी अखी ना आँय कथी ले कर कर करै छियै चारि चारि टा कोठली जे एहन के बनेलियै कमा कऽ रग ढूँढलियै के भगतै एना जे करै छी अरे चल कतऽ चल गे ज्योतिक महाराज लग जेबै चल ने साते बजे कहना रहै लए कऽ आबै लए भोरे हम की करबै उठना जाकऽ चल ने हमरा कहना छलै बकलहा के लए कऽ आबियै चल हमरा ने पेन पीन में जाना ले पीन जल्दी पीन की करबै? हमरा बड़ दुख छै गो बाबू पेंटो पिने पिने भागि जाय कोनो माता गो की करबै हो कि पेंट तेंट पिने जे कोनो भागैके शुरू नहि कए दै छै बड़ घतिया लोक कहै छै बकलेल ने छै बाबू बड़ तेज छौ ई हमरा ई कए गेलो हे ई मन तऽ कहैत रहै गोटे ना लोढ़ी लए ली अपने कपार अपने फोड़ि ली जे हम एकरासँ पहिने हम मरि जाय नहि हम देखबै एहन कठिन से घर बनेली चारि चारि कोठली मकान के भोगतै एकरा दिमागे नहि छै केना घर के चल। चलेबै रहबै आ ई ओढ़ लेली कथी ला जर है जे चल ना बड़ तोरे कोढ़ में दलकी पकड़ना छौ नहीं जेबी तू हाँ जेबै चल मारि जेतै कोनो चल बैठू रे हमरो चप्पल लिया दे तऽ तू उड़िया नहि कोनो मात्र भागि जेतै हम ही बाबू के चप्पल पीन ले हाँ पीन ले बापे के पीन ले चल ले चल आ ज्योतिष हमरा जे किछो कहतो अटंग पटंग ओहिठिना हम बाजार का हार तोड़ देबो ज्योतिष का बा, तू नहि किछो बाजिए किछो से किछो किछो से किछो पूछैत रहे जे कहाँ देना तऽ ज्योतिक बाबा छै तऽ कुछो ने कुछो तऽ ओ पुछबे करतौ बजबे करतौ तोरा से पूछतो कि हमरा से तोरो से पूछ चल ई मुसहरनिया वाली कभी चीज है हाँ मतलब ये नहीं दे तू चल चुपचाप अपन चुप चुप चल ना यह चीज ज्योतिष में आ गया ई तो फन के काका जो का लगे छै जे यह छियो हाँ इएह छी यह छियो हाँ यह छियो हाँ इएह छी ओए ई तो पागल जकाँ बुझाइ छै हमरा चुप रे चुप ए हम पागल छियै आ तऽ ओते जोर से कथी लए बाजै छी तोरा पंडित तोरा माय के कहने रहियो जे 7 बजे में लए के आबै लए तऽ अखन कते टाइम भेलै आ तऽ लोकके घड़ी छै जे टाइम बुझि के तोरा एतऽ माय खातिर बैठ हम बैठल रहियै खुट्टा करि कऽ ए ई तऽ महग फनका नामो फनका चुप रे चुप चुप ए के फनका फनका करै छै हैं हम जे छै साधारण शास्त्री छियै ज्योति बाबा इएह छी तऽ गोर लगबै हाँ गोर लगी ना तोरा कहलियौ ना गोर लगै छी गो निकरियौ निकेरा निकेरा गोड़ लगै छियौ गोड़ एक जा जल्दी जा तू कभी निके रहिया के ऊ कहते निके रहिया केहन एकरा बजै के जे छै से मतलब था नहि रहै छै ककरा लग जेबै की बात बजबै नहि बजबै हँ की सब होइ कहियौ की सब होइ छौ तोरा कही ने बाबा के हमरा तऽ किछो नहि अछि तोहर नाम कथी छौ हमर रामलाल ए रामलाल हाँ वएह एकर नाम नाम रामलाल हाँ छठियारे दिन ना राखल तुला बुझै छी ना? हम बुझै छी, हमरा गाम में तुलाय बाबा छलै एकटा। हे, हे, हमरा हे, गाममे हे, हे। तुला बाबा छलै। चुप न, चुप ना, चुप। रे, तुला के मतलब होइ छै तरजू। तो तरजू छै ने हमरा घर में धान तोले वाला में गे। एगो माय गो से रे, नहि। धान तोले वाला नहि रे, तुला राशि होइ छै, राशि। तू तुला राशि छी। हम हाँ, तरजू। हे हे, एहिमे की लिखल छौ? तुला के मतलब होइ छै तरजू, तरजू राशि भेली तू। तरजू राशि, माथा तथा खराब छौ। समझाबै हमरा समझा। नाम के हमर रामलाला, तरजू राशि कहबी तू? तोहर लाल रामलाल छौ तोहर नाम, तऽ हमरो नाम छै डीपी शास्त्री। डीपी शास्त्री, और डीपी शास्त्री के मतलब साधारण शास्त्री नहीं रे, बहुत डेंजर है छै, डेंजर। और ओतबी बा एगे भाग में गे, डेंजर भाग गे। हे देख, चपलो छोड़ देलकै। हे देख, बैठ। बैठ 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 बैठ। बैठ ई गो। तू, हम तोरा समझाबै छी, तू सीरियस भए गेली। पहिना के समझाबै छै, हलार उदल जोका ताल ठोकै छी तहिना मे। गो माय गो। आब सुनही बात, तोरा राशि पर की सब चलै छौ से सुन ले बात। घटना, दुर्घटना, मारण, मोहन, अस्थम, वशीकरण, उच्चाटन, एहिमे से सब जानै छियै हम। ओही खातिर हम कहैत रहियै हम नहि बुझबै। आ मास्टन ढास्टन ईस्टन की की पढ़ना जे ज्ञान गेल। चुप ना, उ कहै छौ सुनी न ठीक। जाबत तक हमे कुछो बजै छियै ताबत तक कह ओकरा कनि सुनै ले। तो चुपचाप रह। ई तऽ बजिते मुँहमे टोक दए दै छै, तऽ हम की समझबै? बैठे छै केना। आ जल्दी कर, हमरा हाँ, भूख तोहर लागल। राशि तुला राशि भेलो। मेष राशि से लए कऽ मीन राशि तक 12टा राशि होइ छै। ओहिमे एकटा मीन मतलब होइ छै मछली। तेना तोहर तुला राशि आबै छै बीचमे। तिलाके मतलब होइ छै तरजू। तरजू बुझै छी ने रे? किलो खंटा से जे मतलब ओकरा जोखै छै। गहूम धान तौले छै, एना के नहि देखै छी? यहाँ तरजू या बटकरा करेला निकली बड़का ज्योतिष छै। तरजू आ बटकरा तऽ दोकानदारो बुझै। रे, तोहर राशि छौ, राशि। राशि। एकरा तऽ भेजा मे घुसबे ने करै छै बात की केना। की करबै सच्ची बाबा? अच्छा, तऽ ठीके छै। तऽ सुनह, एहिठाम की सब लिखल छै एकरा ग्रह गोचर। देखी ने कनि पतरा मे नीक से। आब देखह जे मीन राशि से लए कऽ हाथ ताथ देखै छै कहे ने ओहिना किछो जे किछो। रे, बजै। कनि सुनि ने ले ग्रह गोचर तोर साल भरि के केना की छौ से बात सुनि ले ने। सुनैमे कथी दिक्कत छौ तोरा? देख, मेष राशि से लए कऽ मीन राशि तक जहाँ 12टा राशि रहै छै, ताहिमे एकटा तुला राशि मतलब तरजू राशि एकर छै, एकर। तुला राशि? हाँ। तुला माने भेलै तरजू की? हाँ, तुला मतलब तरजू भेलै। तऽ सुना, एहिमे की लिखने छै। की करबै? एहि राशि वाला जातक के लेल ग्रह स्थिति के अनुसार जातक के स्वास्थ्य मध्यम। मध्यम बुझै छी रे? उच्चम, बीचम, मध्यम सब बुझै छी? उइचम आ बीचम आ बीचम करे ला हम नहीं आयल छी। एकरा तऽ भेजे मे ने हमर बात घुसै छै। हमरा माय के घुसा। एकरा भेज, सुन ला तू। हमरा माय तोहर चढ़ल छौ तोहर, हमरा घुसेतै? अरे छोड़ दे, नहीं देखा दे, नहीं नहीं देखा दे। भागि जेतै, ए भागि जेतै। टाइम हमर बहुत कीमती छै, कीमती टाइम खराब नहि कर। और हम जे कहै छियौ कान खोल के सुन। हाँ। वरना ओहि लए जातक के स्थिति मध्यम रहत। मध्यम के मतलब बीच में रहत, न ऊपर रहत न नीचा रहत, खाली बीच में। बात समझ? बीचे में रहबे करे छै। हमर तोरा बीच में सुते छै, हमर छोड़ा एक दिन सुते छै, हमर कनिया एक दिन सुते छै, ई के नहीं जाने छै? रे, ग्रह स्थिति के बारे में तोरा कहि रहल छियौ ने, तू तऽ सुते वाला बात करै छी। गरह देखै छौ। हाँ। गरह दे। ग्रह स्थिति अनुसार हाँ। बहुत गड़बड़ छै, बहुत। बात बुझै छै ने? हाँ। ताहि दुआरे हम जे छै मंत्रो उच्चारण करा के ग्रह शांति कए दै छै। लेकिन अगिला रवि जे छै, भूलिहे ने। 7 बजे। एकदम ठीक 7 बजे हम पहुँच जिया। आइ तोरा वजह से हमरा कते काम खाचो भए गेलै। ए, काम तऽ बाप के हुंडिया ने छोड़ा तब काम कर। मंत्र दिअ पड़तै ने। चलि रे, मंत्र सुनि ले, मंत्र सुनि ले। पानियो सुनि ले, चलि लिअ। हाँ, आ जेना जेना हम कहै छियै मंत्र, तहिना तहिना कही। अबे कही ना। कही, ओम और श्रीम श्रीम क्लीम क्रीम सूर्य। मुंह में लगवे वाला क्रीम देखै छी रे। अगर ए पंडित के रे कहते लो। यो यो। आब तू कहबै यो तऽ कोनो कहबै गो, किछो किछो कहल। रे, कथी लए कहै छी ओकरा? तऽ सुन, फेर से कही। हाँ। स्पीड में कही, ओना बीच में अर्था नहीं बात कर। हले। कही, ओम और श्रीम श्रीम क्लीम क्रीम सूर्य सूर्य चंद्र चंद्र ओम होम गुरु गुरु हाँ, राहु हाँ, राहु केतु केतु मुंथा मुंथा संहिताय सुनीता क्लीम नमः क्रीम नमः। आरो तू ओते जोर से तू कहली कहली ने तोरा कहली जखनी जखनी हम कहै छियै तऽ हमरा स्थिर बजलै तू उससे गलत बजली तू रे। कटि गेला। कटलै नहि। आब जे छै वातावरणमे तोरा जे कहि देलियै ने, आब 7 दिनके लेल हम एकरा जे छै नवो ग्रहके शान्ति मंत्र दए देलियै, आब शान्ति रहतै। आ तकर बाद ओहि दिन आबत जे बाकी बात एकरा उखाड़ि कऽ फेंक देबै हम। सब ठीक भए जेतै ने? अखनिये से आब देखो ने तू जे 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 कहब ले गोर सब लागै वएह छौ। वएह करतै। गोर लागै छी। हाँ, जो हमर मंत्र खाली अखन तक नहि गेलै और सुनि ले बात जो बुझते छै बात कते टाइम खराब भए गेलै। ई जे छै इहो लै छै बाबा। आरो तोरी एते बड़का काम में इहो लै छियै बाबा। ओ खोलिए के अकहरवा छै। अच्छा, आइ नहि अगर छै, हमरा कोनो बात ठीक छै, नहि रोज भेलै नहि तोरा छै। बाबू के बियाह देखा देबो हम। 5051 रुपया नहि हेतै घरमे तऽ कोनो बात नहि छै, ओकरो मांगियो के लगाबियह जा। 5051 रुपया। जा ना अखनी से तू जा जा कब वह करता जा पेड़ा मजमा ला जा। ले जाइ छी। तेरी के ले टाइम गे। हमर खराब कए देलकै। अगर ठीक नहि भेलो हाँ एकरा मौसा मौसी के बियाह हम देखा देबै। कहै छलै कि हाँ। 5051 रुपया लए कऽ आबै लए रवि दिना। वएह तऽ कहै छियै ठक छै तऽ तू खाली ज्योतिषी आ पंडित देखा ने खोप।